ये चाउमीन लेबै ये चाउमीन चाउमीन चाउमीन। 10 रुपये 5 रुपये 15 रुपये 20 रुपये 25 रुपये। बुढ़वा खेतै जवान भऽ जेतै, बुढ़िया खेतै सियान भऽ जेतै, आ जोनकी सब खेतै तऽ बिहान भऽ जेतै। आउ जल्दी, अपने मशहूर चाउमीन छै, एहिमे रंग बिरंग के सामान देल छै, से आउ चाउमीन खाउ आ मजा लिअ, आनंद लिअ, भरपूर लिअ। ई चाउमीन चाउमीन चाउमीन। अभी तक एगो चाउमीन, एगो चाउमीन के बिक्री नहीं भेल यऽ। देखै छी कते हरियर हरियर घास लबै छी बाध वन से काटि कऽ, एहि माल जाल के जाइ छी सानी लगबऽ काटि कऽ खिया दै छी के भूख होतै लागल, खेबो नहि करत रहै के। लेखो ले, तोरे ला तऽ हम हरान होइ छी, दोसर हम केकरा ला होब? आँय ले गीतिया गीतिया, चाउमीन वाला क्या बात सुनै छियै? कतऽ है चाउमीन वाला? कतऽ है के दे गए आवाज कहीं नहीं क्या बाजी? वैरायटी वाला chowmein, variety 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 chowmein कतऽ है के? रुक, हम आबै छी। जवाब नहीं है भौजी, अभी तक पानियो नहीं भेल, एको प्लेट नहीं बिकेल। वीआईपी है, तीखा वाला खाओ, मीठा वाला खाओ, खट्टा वाला खाओ। बौआ, सुनू ना। बोलू ना। एते टेस्ट केना छै चाउमीन बनेने? बहुते गमक दिया खुश। हमर चाउमीन तऽ मधुबनी जिला में मशहूर है। ये की बौआ, कहै छी? अहाँ के नाम हम सुनने छी, लेकिन रुकू ना, हमरा मनसुखा खा के नाम सुनने रहिए हाँ, कहियो? सुनने छी, हाँ, ओकरा से मनसुखा जाकर के। पूछबा, 1 बाजी से खाय है हाँ। तो 10 बाजी लै है। ये बौआ, वैसे भी हमरा हाँ। चाउमीन बड़ पसंद। रुकू, अपना घर बना के जाओ, लेकिन जल्दी आएब। 2 मिनट रुकू, हाँ, 2 मिनट। जल्दी आओ, जल्दी। हम दौड़ते गेलियै, दौड़ते एली हम। अतै रुकब। ठीक है। ये चाउमीन बना ले, ये कतऽ छियै? ए, की भेल ये? ये एनी आउ ना, घर से बाहर निकलू ना। ई कनिया जगह घर में रह घुसल, निकलू ना ये बहरा। कथी भेल कहू तऽ? कनि सुनू ना। हाँ, कहू ना। ये चाउमीन बना ले के। चाउमीन बला के हम कथी करब? यहाँ बड खाय के मन करा, चलू ने या हमरा कीन। जाउ ना, कीन लेबै आ खा लेबै। तऽ अहाँ जेबै तब ना, हम अकेले केना जाउ? हमरा देबो नहि करतै, हमरा पास पैसो नहि। चलू ना, चलू हमरा। चलू। हाँ चलू, चाउमीन चलू। खाय के मन करा, अहूँ के खिया दे। के हमरो खिया दे। के बहुत टेस्टी चाउमीन है के, या देखियो। चलू ना, कम सारा कम कीन। कर है के। है या बुआ, या है हमर घर वाला। हाँ, चाउमीन है का लेबै अहाँ सब चाउमीन? हाँ यौ, लेबै। यौ, अहाँ हमरा लेल तऽ लक्ष्मी छी, लक्ष्मीनिया सब चलि एली। यौ, अभी तक बोहनियो नहीं भेली यौ। आ हमरा हाथ के बोहनी कर लिया ना, देखियौ खेला। यौ, कोन चाउमीन खायब? तीखा, मीठा, खट्टा सब चाउमीन रखै छियै। यौ, खट्टा नहि खाय, मीठा खाय, मीठा। हाँ, तऽ आउ, कते के दू? 10 के, 20 के, 25 के, 30 के, 35 के, 40 के। ये बंठा हमर से हमरा किनु ना 25 रुपया में दे दे। अरे भाई, दियौ एकटा 25 वाला दियौ। दिया ये। हाँ, देखै छियै मौगी के जी से पानि हर हर ये गिरै आई छै। तक आओ ना, ये आई तक आओ ना, बंद कर जाओ। ये भौजी, तीखा खेबै कि मीठा? ये मीठा वाला दू ना। मीठा वाला दू? हाँ, मीठा वाला दिया। हो भैया। हाँ। हो भैया, कनी पकड़ाबो हो ओहि करा से। मीठे वाला खेबै? हाँ, मीठे वाला दिया। दै छी, रुकू। या हे, बेकार पकड़ा देल भैया हो, बिसराइयो जाय है की यौ, कहै छै चाउमीन घर पर में। वाला। हाँ, कथी कहै छै? हमर कनिया जे अछि, हाँ हाँ कहियो नहि भरि the life में खेना छलै। ए बाप रे बा, एहि बाजी खायत कि ने? हाँ। अते की कहै छी, की कहै छी? बुझै छी अहाँके कहियो चाउमीन अहाँ दुनू में खुशबू झगड़ा नहि होत, हमर चाउमीन एहन होइ छै। हे, दुनू गोरा झगड़ा नहि हाँ, हेतै। हे कहियो ना। भगवान। हाँ, लिअ, पानि देखियौ, पड़ि अहूँ लेबै अहूँ? हम नहि लेब, अखने राख दियौ ना। ए तऽ देखियौ, खा के पहिने देखियौ केहन हाँ, है। खाउ तऽ पहिने। नहि, लियौ, खाउ। मुँह में लियौ, अगर नहीं नीक हाँ। लागत तऽ फेर नहीं नीक लागत तऽ फ्री नहि अहाँके नहि चाउमीन पाइ कोनो नहि। खराब होतै? हाँ ये हाँ। बड़ सुंदर है और दियौ ने या फ्री कथी कहै छी कि नहीं नीक लागत तऽ पाइ नहि लेब फ्री में। बड़ लिअ ने हमर घर वाला। बाप रे बा, कथी कहू, ई मर्दबा घर में घुसियाल रहे, हमरे संग सब काम करबै है। कथी कहू, बाप रे ये बा। चाउमीन लेबै? ये चाउमीन, ये चाउमीन, ये दिल टूट। यौ, रुकू ना यौ, चाउमीन वाला यौ, यौ रुकू ना यौ, ये। आ, की भेलो? ये चाउमीन किन दू ना। फेंक देली, हमर गोरा तोड़ देली। चाउमीन किन दू, बहुत दिन खैला भऽ आ गेलै। तऽ चाउमीन कथी तऽ आराम से जो हमर गोरा किया तोड़ ली गे? ओ बाद में हम बना लेबै, हम जो गोरहा आ कते चल दिन पाइ। चाउमीने खाए के मन है तो चलू। केते मन जाए का? 10 रुपया में दिल तेरा टूटल लागे है पेट में बच्चा है का ना मन जाए चाउमीन से। हाँ। चल किन दू। चलू। तो ने की जा। ओ चाउमीन वाला भैया। हौ, की कहै छ? ओ बढ़िया चाउमीन है का? हौ, केहन तो चाउमीन खेबा? देखो, ये देखियौ ना कते दिल नीक से है। टूटल छ। हाँ। 10 रुपया में दिल जुट जेतो। 5 रुपया वाला खे, खे, खेबा तो प्यार में, प्यार में धोखा खेने छ। हे हे, धोखा धोखी वाला हम नहीं लेबा। चाउमीन दू हो। ना, भूख लागल है। हमरा एहन क्रीम वाला दे। हमरा कन्या के बिना बच्चा ना हाँ। कि हमर बच्चा गोरी के गोर की? हमरा जाके नहीं के लंबा। हौ, तो तऽ 5 फीट के छा बेटा, ई 10 बंठा फीट के बड़ बकवास निकलतो। करे। अरे तू एते क्या बटबट करे छी? बस चाउमीन ए किने ला बढ़िया छी, क्रीम वाला दहो ना हमरा कन्या के। हाँ, देखै तऽ छौ? सुनू ना, हाँ। खट्टा खायब कि मीठा खायब कि तीखा? पेट में बौआ है तऽ मीठा कभी के तीखा खाएगा? खट्टा मीठा दुनू। कहै छै कि मिला के दियौ। आइ हौ। हाँ। कहै छौ पेट में बौआ है खट्टा मीठा खेबा त परेशानी पड़ जतो। ए त चाटर खा के बच्चा रहे छै, चाटर खा के पूछो मन नहीं विश्वास है तो पूछै भौजी के केहन ये भौजी है। हां ये ये पेट में बच्चा रहे छै, चाटर खा के मन होय छै। खाना हे ओकरा में से केला खाइ छ। त की भए गेलै, खा गेलै, चुआ गेलै की भौजी? हे हे एनी आबा। कहलियै चाउमीन दैला तो तू ओइ मौके जरा खाइ छी। त तोरी हम पटिया लेलियै। चाउमीन आ मारिते लग। देखियो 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 देखियो। अहाँ के पहला ते कथी कहलियै कि दिल दिल टूट गया है त दिल जुट जात। हे हे फेर हमरा कनिया के तू हाल झगड़ा लगबा रहल, दिल टूट गेलै त हां तू पहले हमरा कनिया के दऽ। हमरा चाउमीन दऽ दो, अपने पता पाइ एकरा से ले ले। आइए हमरा कनिया। चाउमीन दऽ दो जल्दी। ये हे? खेबा की खाली खट्टे वाला? कनी क्रीम डाल के दियो, क्रीम डाल के। दुनू क्रीम डाल दै छी। हां दुनू एके बेर दियो। ठीक है। बहु कनी वीआईपी बेसी वाला कर हौ। ए बढ़िया दियो चहटगर। आ बेसी कर वीआईपी के मतलब बुझो कि नहीं, वेरी वेरी इंपोर्टेंट। हां बुझला? ओ। ला तोरा पे लिखल हौ लुलु कंपनी के हौ। रोड पर खट्टा मीठा खट्टा मीठा देलिए ना कते ले चहटगर दियो। के चाहो के अहाँ के घरे वाला जाय ना मुछे मुनी पवे चाहो हमरो चाहिए रख लिया पड़ती। उठाइए की? ओ बाबा ओ जल्दी पड़ा हो। बाऊ बाऊ। ए ना त मरियो जबो। लगा ले ई बन फुटबाज के अकेला बंठा बन गेलियै आ मीठ वाला। ए ओते नै नै खावे हमरा बौआ। कथी भेला? ई लब कनिया सब मुड़ियो मुझे अपना के मुझे अपना गौवा का ई बाबा है। लब कनिया है कि कनिया है कि तोहर के चाउमीन खेती। हम चाउमीन खेबै। टेस्ट रोड पर ए हमरा तो चौक पर घुमबा मेला से चाउमीन के रोड पे निकाल के खिले। ई कथी बात छथिन? चाउमीन अच्छा घर का भो नहीं तोरा लिए के तो ई तोहर मेटर छो, हमरा गरा के तो भर के बा। ई बूढ़ के चाली हम खेबा, कांठी लेने छी चाली खेबा हम। ओ छौरी मौगी के वीआईपी वाला। ओ बाबा ई चाली न ह का ई जा पहले ई पहिलुका जमाना में कहत रहो न चाली है। ई लवका जमाना चाउमीन के आ एते एते गो रहै छै। चाउमीन के कंठी छुआ तू बाप जिगनी में खेने छ। सुनै आबा तोरा कहलियो ग प्यार में दिल, प्यार में कहियो दिलो टूटलो? दी प्यार में शादी के नहीं केले नहीं खेला त उहे त कहै छो शादी नहीं केला त ला ना 20 रुपया वाला 2 मिनट में नहीं शादी भा त फेर कहिया। ओ बचपन के बचपन में था। ए तोर जवानी ना चढ़ल रहता। हमर चश्मा फोड़ देबा। ए चश्मा बचा के हमर कन्या की आबै छियै ना तोरा सब के। हां चाची घरे कह हे हम चाउमीन खेबा हम जाइ छियै बोले। हां ओ तू खेला ना हमियो रुपया दे देबा, खाली घर पर नहीं कहियो हमियो रुपया दे देबा। नहीं नहीं हम जाय सब के ससुर कहबू। ओ तोरा हमियो रुपया दे देबा, खेला नहीं करती। हमरे बेटा के गवाए एनी कत जाइ छी, एनी कत जाइ छी, पाइ कहाँ कोइ देलियै? पहले खा जाओ ने हो। पाइ के धाम की की दै छौ? विश्वकर्मा भगवान के पूजा दियो ने है जे है ला पैसा ला। के नै दियो हम बंठा हमर देला पैसा की ठीक है। कम से कम 200 के बिक्री भेलै कि ने? ये सुनू ना कथी है? कल एक प्लेट और दऽ दियो ना। और लेबै? हां घर खेबै। कने हमरो दे दो हो। ओ कने फ्री में नहीं देबो। कनी डाल के देबै मीठा वाला। हां मीठा कोई दिक्कत नहीं। हमर सा कथी कहया सुनियो ने। हो भैया कथी कहै छी? कने हमरा चाटल दादा ना। चाटैला? हां की करिया? लियो छी सब दिन आ कने चाटल दादा। सुनू ना चाटला। ये चाउमीन वाला सुनू ना सब दिन चटैत रह ला। कनी और दे ना। हे फ्री में बताए कनी कनी दादा ना बा। कथी से चटै छी आ चीनी? चलू चलू ठीक है ठीक है। जाओ जाओ आप दूसरा दिन आ जाओ। हम सब दिन आप सब दिन सब दिन आ जाओ ना ये हमर चाउमीन खाब त कभी तो हां नहीं भूल पाब। भूल पाब हां से बात कह चाहलिए, लेकिन हम की कहै छी आब बिसरा गेल चाउमीन बेच जाइ छी आब फेर बाजारो जाके है कि ने? हम तो गाड़ियो अ बाप रे बाप।